गाइस देखियौ एक्साइटेड अखन तो कते भरा कते नहि हमरा सीटो लैयो पड़लै। गाइस, रुक जाओ। ट्रेन चढ़ेला कते एक्साइटेड है हमर भांजी परी। परी, कम अते ना अते अते ना। सुन, कते कहै छियौ? कहलियौ, तू ट्रेन पर चढ़ल छी कहियो कि नहि? नहीं। कहियो नहि? हाँ। हाँ, एक दिना तऽ चढ़ल रहे। नहीं। मतलब चढ़ल रहे आ उतरि गेल रहे। नहीं, नहीं रही चढ़ल। ना। तू तो चढ़ी छौ सब चीज। हम तऽ चढ़ै छी, तू आइ फर्स्ट टाइम चढ़ै छियै। कतऽ जाइ छी? नानी घरे। नानी घरे कि हमरा घरे? नानी घरे। हैं? तोरा घरे गेलै, तोहर शादी थोड़े ने भेल छौ। हमर तऽ शादी होतै तब हमर घर होतै जाय आइ गे। आ हमर घर अखन तो चाहबू तऽ अखन तो तोरा हम एहिसँ घुरा सकै छियौ, बाकी ई किया? आ तऽ हमरा मम्मी के घर ही ने। तोहर मम्मी के घर कहाँ? तोहर मम्मी के घर जनकपुर बनलो अभी दू तल्ला। बोलली तो कथी? कथी? बा आ तऽ तोहर घर छौ तऽ हम मम्मियो के घर भेलै ने। परे। आँय? ट्रेन चले है? नहीं। नहीं चले है? ये देखी न, चली। टेम्पू बढ़िया कि ट्रेन बढ़िया? दुनू से कखन। नहीं, बेस्ट कथी बढ़िया, सबसे बढ़िया? ट्रेन। ट्रेन।